आइ हम सब राति के इंडिया गेट जा रहल छी घूमे ले, कियाकि राति के इंडिया गेट में घूमे में बड नीक लगै छै। लाल बत्ती भ गेल ये, लाल बत्ती पर हम सब रुकल छी। खाली लाले बत्ती होइ छै, 10 डेग जाइ छी कि नहि लाले बत्ती बढ़ि जाइ छै यौ। आ लाल बत्ती के तऽ बुझले ये, नहि रुकबै तऽ कते के फाइन मारत। लाल बत्ती से हरा बत्ती भऽ गेल, आब हम सब फेर विदा भेलहुँ, जा रहल। फाइनली हम सब इंडिया गेट पहुँच गेलहुँ। देखियौ मेन रोड पर छी और देखियौ कते नीक लागि रहल ये इंडिया गेट राति के। हम सब पहुँच गेलहुँ, आब जा रहल छी पार्किंग। पार्किंग कतऽ छै मोटरसाइकिल लगबै, तऽ पार्किंग आबि गेलहुँ। देखियौ पार्किंग में बहुत लम्बा लाइन अछि, पार्किंग गाड़ी कऽ रहल छी, ओकर बाद फेर अंदर जायब। कुछ ज्यादे बड़ा हमरा सबके भूख लागि गेल तऽ बच्चाके देखलहुँ झाल मुरही बेचैत, तऽ बच्चा से झाल मुरही खा रहल छी लऽ के। बच्चाके खिलौना देखियौ कते नीक बिका रहल अछि एतऽ। आब जा रहल छी इंडिया गेट के नजदीक, ओ अहाँके अंदर पास अछि, कियाकि ऊपर बाटे अलाउ नहि छै जाइके, अहाँके तोरे बाटे जाय पड़त। डायरेक्ट इंडिया गेट लग निकलि जायब, अंदर पास बाटे जा रहल छी हम। हमर भैयारी छथि, हिनकर नाम छनि शत्रुघ्न। अखने ड्यूटी कऽ के अयलाह, लेकिन हम हिनका बलजोरी लऽ के आबि गेल। हमसब आब इंडिया गेट के कंपाउंड में आबि गेलहुँ। देखियौ सब अपन अपन फैमिली लऽ के ओतऽ आयल छथि। मोन लागै छै राति के टाइम में तऽ मोन लगिते छै। राति के टाइम इंडिया गेट घूमे के अलगे मजा छै। ओतुका लाइटिंग, भीड़, ई सब देख के तऽ नीक लगबे करत। अहाँ तऽ एहिसँ पहिले औरो आयल हेबै ने? तऽ कॉलेज टाइम में तऽ बहुत आयल छी, एना साल में 2-3 बेर आबि जाइ छी। कॉलेज टाइम में तऽ हर चौथा पाँचवा दिन साँझ इंडिया गेट पर बीतै छलै। हमहूँ तऽ अहीं संगे दूसरा बेर एलहुँ, शायद पिछलो बेर आयल रहौं परीक्षा दै। हमरा संगे दूसरा बेर आबि रहल छी इंडिया गेट पर, ओहो राति के टाइम में जबाक छै। दुनू बेर रातिे के टाइम हम एलियै। शायद रातिे के टाइम में घुमैयो में नीक लगै छै ने? सही बात भेलै। दिन में गर्मी लागैत रहै छै, तऽ राति के टाइम में अहाँके घुमै में ठीक लागत, मौसम आ दिन के एते आदमियो नहि रहै छै। अखन तऽ हमरा बुझाइए कम से कम 50,000 आदमी हेतै समथिंग, या 1 लाख। आराम से 50,000 हेतै। दिन में तऽ आदमी गर्मी के कारण नहि आबै छै आदमी, अखन साँझ के टाइम में आदमी आयल। और अखन घुमै में अहाँके ठीक लागत। लाइटिंग कनि इंडिया गेट के देखबै तऽ लाइटिंगो ठीक लागत। बाकी जनसंख्या देख, लोग सब ओतऽ 12 बजे राति तक रहै छै एन्जॉय करै लए, बर्थडे मनबै लए। ज्यादातर तऽ अहाँ दोस्ते यारके देखबै तऽ घुमै लए। बिल्कुल नहि, एतऽ फैमिली वाला सब बहुत ज्यादा आबै छै, ज्यादातर जनसंख्या फैमिली वाला, ताहिके बाद कपल के, फ्रेंड सबके साथ घुमै लए आयल सब ज्यादातर, लेकिन अहाँ फैमिली वाला या टूरिस्ट के देखबै तऽ। चलू तऽ औरो देखै छियै किछो। ई देखियौ इंडिया गेट के जस्ट ओहि भाग अहाँके सुभाष चंद्र बोस जी के प्रतिमा छै बनल। देखियौ आब इंडिया गेट के नजारा कते नीक छै, बहुत ज्यादा सुंदर छै व्यू, अहाँ सब देखियौ। इंडिया गेट के ऊंचाई समथिंग 42 मीटर छै और 70,000 सैनिक के याद में बनायल गेल छै। ठीक ओकर इतिहास पढ़बै तब पता चलत। और गार्डन के नजारा देखियौ, कते लोग घूमे ले आयल छथिन राति के, बहुत ज्यादा सुंदर राति के घूमे में ओतऽ लागत। खाना उना बना के एतऽ आउ, कुछ बिछबै वाला लऽ लिअ, बैठू, गपशप करू, खाना खाउ ओतऽ बैठ के। देखियौ बच्चा आर खेल रहल अछि, बड नीक लागैया एतऽ। और घूमू। घूमैत घूमैत हमरा सबके बड प्यास लागि गेल। की पीबै यौ भाईजी? लिमका पीबै, लेकिन दऽ रहल छै दुकानदार। की पीब? लिमका। लिमका। तऽ भाईजी लिमका लऽ रहल छथि, हिनका बड जोर प्यास लागि गेलनि, हमरो लागि गेल, बुझलियै ने। देखियौ भाई कहै छथि जे अहाँ अपना एरियाके छी, अहाँके तऽ हम फ्रीओमे पिया देब, लेकिन नहि, बिजनेस छै, फ्रीमे केना पीबै। कहलथि भाई, इएह पर हमरा बड्ड मन खुश भेल। सुधीर तऽ अपने आदमी है। सही बात छै। फ्री में पिया देब, सुधीर के नाम लऽ ली तऽ पिया देब। लेकिन नहि रजवाड़ा घर, रजवाड़ा हमर भऽ गेल, रोता भऽ गेल पोस्ट, थाना भऽ गेल। बगले के छी। चलू कोनो बात नहि। ठंडा छै। देखियौ ई बाबा छथि। पहले पान बना ले लीजिए, फिर उसके बाद में फोटो लीजिए। हाँ, बनाते बनाते लेंगे ना, बनाते बना रुको, बनाते हुए देखा जी, क्या डालने गुलकंद। देखियौ गुलाब गुलकंद का फूल है, नारियल है, कोकोनट है, करौंदे का वो है, सौंफ है, इलायची है, सब पड़ेगा। हाँ? 35 रुपये हैं, खा लो तो। खाना, ये है कमला पसंद। ये सुपारी खाओगे गीली? हाँ हाँ, डाल दीजिए। 35। अच्छा जी। ये हो गया आपका पान। अपना मिथिलांचलके तऽ पते हैत कि पान आओर मखान बड्ड शुभ होइ छै। तऽ पान खा के हमसब आब घरके लेल विदा भऽ गेलहुँ, कियाकि घरोसँ बड्ड फोन आबऽ लगल जे कतऽ छहक, बड्ड राति भऽ गेलै। तऽ हमसब आब घर जा रहल छी। घुरि लेलहुँ, आब घर जा रहल छी। घरोसँ फोन आबि रहल छलै। आओर ठीक छै, तऽ अहाँ सबसँ अगिला ब्लॉग्समे हम मिलै छी।